पी के आवेला महुआ ए छोरा ए सुन जो मायो के यहाँ चाय बनवेल कल को जो पैदल खेत आबै जायमे टाँग दुखे लागै छै। अगला बेर से गाड़ी हँसि जेबै खेत। हँ। बनबै छन पप्पा। आँय? बनबै छन। बनबै छै? हाँ। अच्छा ठीक छै बनबै। सुनै छौ? हाँ। चायो में अदरक डाली दियो। अदरक? हाँ हाँ डाली दे, जो डाली दे। तुलसी के पत्ता डाली दियो। वर्षा के वायरस से बचे को। अरे हाँ रे डाली दे ने, जोन जल्दी बना ना, जो ना। चाय वाला मसाला डाली दियो तने टेस्ट आबिस तो। अरे हाँ यार डाली दही ने, दिमाग खराब करने छे। चाय में पुदीना डाली दियो, पेट खराब नहीं तो। एक काम कर, धनिया मिर्चान प्याज लहसुन टमाटर ई सब चीज डाली देबो में। ओकरो बाद चाहे हम तड़को लगा दे, चाय के ऐसी तैसी करी दे, ओकरो बाद आबि के हमरा मुंह में ठूसी दे। दिमाग खराब करने छे, एगो चाय ने बना रहलो छे एकदम से 1 घंटा भए गेलै, दिमाग हमरो खराब कर देलकै। दिमाग खराब होय छौ ना त अपने से बना ले। त एना ने बोल है, नहीं बनबै के रहत पहिने बोलती है, ये तो नखरा करे की जरूरी छे। साइंस पर लगा पता नहीं कौन होम साइंस के पुतली बाई हमरा कपारो पर टिका देले छे ससुर ने। नहीं तो वो बनाबे ना खा ले, अपने से बनाबे ना खो। आ जो अपने से बना खेबे, नहीं छे तोरा जरूरत। कौन हमरा कपार हम कुत्ता काटने रहे जेकरा से बियाह कर ली, दिमाग खराब क्या धे देलके। अरे सत्यम रे, हे देखें ई पानी में खेले छे बरसा बुनी में रे, आय मन तो खराब होइतो तबे कहाँ से इलाज करबो। चिलर मारा कहीं का। हे देखें नवका टी शर्ट लए के अयलो छियै। हे देखें छै ने, हमरा ने ले लेलो पप्पा। हाँ रे तोर होल आनले छियै, तोरा पन्नी घरो में रखले छियै, तऽ हम अपनो वाला तोरा देखबै ले रहियै। हाँ हाँ देखा दे, देखा दे। अपना तो महीना में 4 गो टी शर्ट किने छै हमरा ला। हैं एकरो दिमाग खराब छै की रे? हैं काल्हे ने एकरा एगो नवका साड़ी किन के देने छियै, ये केना बोलै छै रे? हैं हाँ हाँ पर का चार चार साड़ी किन के देने छै की? हाय घर में देखलो छै, जोन ले ले ओकरा कोनो मना छै। देखन छै रे, हैं तो खाली मुंह बंद करी के रहले, बोल है न कुछ रे। हमें कौन चीज बोलिहन, ऐसा तो रोज रोज का की चीज करे छु। सब घर में एका पर एक छै, सब घर में एका पर एक छै। आ एगो ई कहै छै कि अभी तक कुछ कीन के देने छो। की देने छै कीन के? की सब तो हमर नहीं रख छै। मतलब हम कुछो नहीं कीन के देने छियो तोरा, हैं सब चीज तोहर नहीं रख छको। तबे की, तबे की सब तो हमर नहीं रख छके। हाँ हाँ सही कहले, सही कहले, तोरा सब चीज नहीं रख छको। ई टेबुल, ई खिड़की, ई घर, ई मतलब सब चीज तोरा नहीं रख छको, सब चीज कुछो नहीं छके यहाँ करो, सब चीज तोरा नहीं रख छको। छै न बात सही? हाँ तब की छिकबे कर ले। तब बात इहो कहमे कि मोटरसाइकिलो तोरा नहीं रख देलका छको। हाँ वो तो हमरा पहले ही बोले के तोरा मोटरसाइकिल देले छो। तब इहो कहीं नहीं चूल्हो देलका तोरा नहीं रख छको। हाँ अरे मनसा, हाँ अरे क्या बात है। अब इहो कहीं नहीं कि हम रहो दोनों के लह रहे सामने। आई एक और ख्याल है तब पूछबो तोरा। ए कहाँ भागला जा छै ना सुन। की लो कहाँ दौड़ला भागला जा छै? अरे राजा, अगर जिंदगी में बढ़िया से अगर जीना छो ना सुख शांति से तो कहिए बियाह नहीं करिए। बाप रे हे भगवान, बियाह बिल्कुल बियाह नहीं के करे, साफे नहीं। बियाह से की बात भए गेलै रे? हमहूँ हाले फिलहाल में छी शादी करे वाला। अरे नहीं करियो, एकदम नहीं करियो, बर्बाद भेज में, साफे बर्बादे भेज में। तो आखिर भेलो कि बतेबा तबे ने। तोरा बतैयो, बतबै की, चल तोरा हम लाइव शो देखा दै छियो, ओकरो बाद तो कहिए बियाह के नाम ले लेबो। हाँ चल। चलो तो चल या या रुक एक। आबि गेली, हमरा पता रहे तू अइबे करबा, ए तू खाय। अरे चुप चुप चुप, हरदम हरदम तोरा लड़ाइए झगड़ा सुझै छौ हैं। देखे हमरा दोस्त अइलो छै, कते दिन के बाद मिललो छै, जो तनटा एकरा लिए चाय नाश्ता बना, सुनले 2-4 दिन यहाँ ही रहते बेचारा, बहुत दिन के बाद अइलो छै। चाय नाश्ता कीच के यहाँ धर्मशाला के केकरे केकरे यहाँ अंतरे छै, तोहर बाप के नौकर नै छियै, केकरे केकरे अंतरे अभी हम खाना बनबैत रहबो, खाने खिलबे के बात छौ, वही होटल में खिलेंगे पिलेंगे, वही मरिया कटिया। जो फिर केकरे घर आला छै, मारे बिल्ला टेंग हाथ तोड़ देबो, निकाल घर से। देखला यह चीज तोरा देखबै चाहे रहियो, देखिल ने अब बहन गेलो संतुष्टि। देखला की देखते हमरा की देखै लाले छै? नहीं नहीं, ई बताहवा के वएह हम देखबै लानले छियै, ई बताहवा जाय रहे बियाह करे ले, ई बताहवा के देखा देलियै कि देखी ले बियाह करला के बाद की हाल होइ छै। अब ये कहिए बियाह करे ले नहीं चाहते हैं झूठो कि अपनो मोगी से रोजे रोजे मार के। बताहवा बियाह करे चाहे छै। पगली तोरा बिना जीवो हम जिंदगी।